सब्जी में क्या क्या मिला दिए थे कुछ समझ में नहीं आया। पेट बहुते दुखा दिए, बाथरूम वाथरूम नहीं है कि बाथरूम लेके बाथरूम करिए। खेत में जाते तो अकेले में कते जाते, देखबो नहीं के लिए हम। सफर सफर देखियो। ओइ, हाँ? कोनो लाज लाज यह का कि नहीं का की कर छियै ना? हाँ? बाथरूम करे जेते खाली नहीं जाते। बाथरूम जहाँ करै छियै से अङ्गना छै बाथरूम करे वाला। तो की करिए? अहाँके कते जाते? अहाँके जखन भोरे उठेले रहू तो भोरे भोरे में बाथरूम में लागल है की? तऽ भोरे भोरे में नहि जाइए। लागल तऽ अहाँ अङ्गना भगबै? हाँ? तो की करिए? तो की पेट करियै? बहुते दुखा दिलिए, मसाला वाला सब्जी खाई लेलके। आइए एतेक जे अहाँके जोर से लागल छै तऽ अहाँ चलि जइतहुँ बाड़ी। बाड़ी में हम का अकेले में कते जाते? बाड़ी में कते लोग देखे थे। तऽ अकेले में कते झपट्टा बाँट लेता? हाँ, आ लोग ई जे घूमत अङ्गना रहे, भगलियै आयत हँ रहे, से जाइत ने रहे। गाँव नहि घिनेतै? कोनो देख लेते ते। के देख लेतै? बाड़ी में लोग कते जास करे है। हँ, तऽ एनाहिते अङ्गनामे अहाँ जे हगि रहलियै आ तखन ई के साफ करतै? एहन हगनी कनियाँके नहि छै तऽ बात होइके ठीक छै ने। जाउ तहन। हँ, खाइत घड़ी खेलहुँ भरि थारा, अखन अङ्गना भगै छियै। लाज लिहाज यऽ कि नहि? माय बाप के सिखेलक? बाप माँ तो बहुते अच्छा सिखाइए। हाँ। लेकिन बाथरूम तो तुम लोगों को बाथरूम बनावे के चाहिए ना। हँ, तऽ नहि बनेलक तऽ अपना सएह के कहियौ ने, अपना सएह के कही ने मम्मी। हँ, आबे हम देख तोरा के बाथरूम बोले बना के छियै देबौ। कि बाथरूम काहे ला नहीं बनावे हाँ? छी? हम तोरा बाथरूम बना के देबौ। सएह के कहै छलियौ जे हरौ अखन बियाह नहि कर, पहिले बाथरूम बना, सब किछु बना, तऽ सएह ओ बियाह करलक किया? हँ, धोखा से तो बियाह कलकै। काफी के धोखा से। दोसर के घर दिखा के बियाह हँ, केलकै। तऽ दोसर के घर देखा के छलहिन तऽ दुनू दुनू चलै तऽ छलै। पता हेतै नहि कि बाथरूम प्रेम नहीं छै, कहानी, हाँ? हम बियाह नहीं करते। है ने? प्रेम कहानी जे चलै छलै तोरे तोरे छुपे छुपे, तऽ एनाहिते करतौ, बुझल ने? आ हमें ई की पता चलिए कि घर द्वार में बाथरूम वाथरूम नहीं हेतै। हँ, तऽ तखन तऽ जइबह ने काल्हि खुना, देख छी महारीमे सब चीजमे हाकि कऽ राखि दिहऽ, ठीक छै ने? आइ आबै छौ ने घर पर, तकर बाद देखैत रही की करै छौ से। हँ, ई एहन कहतै, एहन जे चालि छौ, ककरो अङ्गनामे जाही तऽ ककरो ने कनियाके ई चालि छै। तो सबके घर में तो बाथरूम छै ने, हमरा घर में बाथरूम छै। सबके घरमे जे बाथरूम छै तऽ आइ हम 10 सालसँ रहै छी, बुझलहुँ? आ हम जाइ छी कि नहि जाइ छी? एगो तोही तऽ छी ने कनिया। हाँ, हम 10 साल यहाँ रहे छी कि हमको पता होते कहाँ है बाथरूम। हाँ, तो तोरा एना तऽ किछो कहाँ नहि पता जाए के, छौ। ना जाए के। ठीक छै ने? भोरे भोरे में जाते रहे तो हम भोरे भोरे में हमको नहीं लगे बाथरूम में, नहीं गेलिए। हँ, तऽ नहि जे गेलियै तऽ ई जे किरदानी सब केलियै तऽ एतऽ नहि जे चलै वला है। आबऽ दियौ घरवाली के। बाप रे, धूप हो गेलै। देखै छियै घर अंगनामे कि नहि कामो करै छै जाइके खाना। हँ, ई जे हम केलियै हँ, तऽ ई नहि ये चलै वला, बुझलौ ने? देखियौ देखियौ घरवाली के। हँ, घरवाली के चालि देखियौ। ई जे हगलक है एतऽ आ भोरे एकरा हम कहने रहौं घरवाली के जे हैया चलू बाहर, तऽ कहलक हम नहि जायब। हँ। के हाकि देलकै तऽ? कौआ हगि देलकै ऊपर से, बुझलौ ए? ने? कौआ। की सुनै छी अहाँ? की सुनै छी? हम की कहिए? ओ किछो नहि केलकै, ओ आबि कऽ ने चोर हगि देलकै। आयल रहै फलाना के चोर हगे। ऐ हम करै छी जखन प्यार मोहब्बत केलियै, अथी केलियै, कहै तऽ यऽ ने दोसरके घर देखा देला तऽ हमरा तऽ तऽ अहाँ केना ने ले गेलियै तऽ? हम लऽ नहि गेलियै, हम तऽ घरे ए? भाभी जरे केना नहि तो गेलियै? भाभी सुबह सुबह गेले, हम सुबह सुबह हमको नहीं लगा, हम नहीं गेलिए। ई हगे वाला जगह है अंगना? हगे वाला जगह नहीं है तो बाथरूम नहीं बनेते तो की करते? बाप रे, भैया अयतै तऽ बाप रे, की कहतै? भैया अयतै तऽ कोनो लाज लिहाज नहि यऽ बहुके। शरम नहि लागल? शरम नहि लागल अंगना मे हगि कोनो देलियै? लाज लिहाज नहि यऽ। भाभी जरे चलि जैतियै। बहुत देर से लागल है, हम कर लेंगे। बहुते देर से। बाड़ीमे चलि जाइतै से नहि होइतै? तो बाड़ी में कते लोग जास करिए? हम अंगनामे हगि कऽ आब नाटक करै छै। बाड़ी में के देखत? हाँ। बहुते लोग जास करिए। हँ, तऽ घरवाली नहि यऽ बसै वाला। बाप रे, भैया अयतै तऽ बाप रे ओ मनसा तांडव कऽ एतै देतै। तऽ मनसा देखतै भट भट गिरतै, बुझलहुँ? अहाँके तऽ पहिले रातिमे कहले छल कि खाना नहि पचे। हाँ, खा रात लेलियै। में खाना नहीं खाइए की? रातिमे खाना तऽ ओते कला खा लेलियै भरि छिपा। कम में तो खाना खा लिए, भर छिपा कहाँ खा लिए? पचे खाइत ना। काल नहि रहैए घरवाली के होश। पेट खराब बुझलहुँ भए गेलै ने? तऽ की करी? हँ, खाय बेरमे जे कहै छली नहि खाय तऽ खैबै। आगे एगो कहै बात छै खाना खराब है। जे टोल के लोक सब जे देखतै अपने तऽ की कहत? घरवाली के ऊपर थूक फेकत कि नहि फेकत? अरे, टोल के तऽ लोक देखते, भैया अभी घर में नहीं अयलै। एबे करतै ओ, ठीक छै ने? ओ मनसा तांडव करतै घरमे, कहतै एहन भावो हम नहि राखै छी तऽ कोइ लक्ष्मी है? हँ, जे अंगना घर लाज नहीं लगलो? लाज नहीं लगलो हक? हम की करिए, पेट बहुत दुखात रहलै। तैयो देखै छियै ने कर गाल। पेट खाय गाल भऽ जाइ हँ छै। हँ, तऽ साफ करू, ठीक छै ने? आइ देखैत रहियौ, आबै छी। भाभी। जाइ छी। लीला खाना पानी। खा लै छियै हम, दिमाग खराब भऽ गेल। ए, कहाँ छी? अरे, तू कथी कर, खाना लाबू जल्दी। खाना के महकै कथी छै? महकै कथी छै? एतऽ खाइ, एतऽ छै। पानी लाने गेल? देखियौ ने, कनि देखियौ ने। हाँ बाजबै तऽ लोक अपने कहतै कि नचा ई के हक देलकै ये पानी दो, पानी दो। कनि से हम पानी दो। पानी मिल जाए कनि अपन अथी लगा रहल छी इंजाम लगा रहल छी आइ हम इंजाम लगा रहल छियै हाँ बाप रे भैया देखै भाभी की छियै करता हाँ अच्छा रे दुनू प्राणी मिल कऽ तखन से अथी केने जल्दी छै जाओ जल्दी जाओ अच्छा रे देखियौ हाँ, केना भैया, साफ करै सुनै छी देखै छियै कोनो नहि लाज नहि नहि कुछ होइ बोलै। छै हाँ? बाप कते कोनो लाज नहि जाउ ने। छी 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 सब गाँव घिनेला हाँ? अच्छा रा हाँ भैया अरे आइ छौड़ाके कहै छलियै एहने हमनी सबके आदमी मोहब्बत कऽ कऽ आनलक छै घरमे कर कर लगै छै के हकल के रे केना बतैयो भैया हो केना बतैयौ हँ आब शरम अरे बाप। शरम तोरा कनिया के लाज नहि लगै छै रे लड़की के पेट खराब छै पेट खराब छलै तऽ जैते बाहर ने हैं कि घरे में हाइक देतै ओकरा बर्दाश्त नहि भेलै आब आइयो भौजी चलि गेल भोरे हम छलै जाइ छलियै तखने कहलियै भैया चलू रे जन बुझै तऽ नहि गेल उठि कऽ। लैट्रिन नहि छै हैं तऽ भोरे जखन जाइ छथिन भोरे जाके ने तुम कहलकै हमरा कि लैट्रिन नहि लागल छै नहि लागल छै आ कोनो लाज रहल रहिते ने एहि किरदानिये की नहि कहियै करितियै हम, हैं? ई अरे किरदानिये नहि धियो हम पुता आइ करितियै काल्हि जे छै घर में नहि की होबै छै करियै अंगना में पेट नहि पर होबै छै पेट खराब छलै रातिमे हाँ, तऽ कहै घर वाली छलियै के जे छै ने आइ गुण साफ तऽ कर पेट खराब बुझले छै ने काल्हि घर वाली नहेबही चाटि लिअ जे जे घरवाली कहै छै से से चाटि लिअ कर जो चाटि लेके जो हैं? आब गाँव की समाज में करियै हम जीवन ओकरा मारि के बेगला दियै गाँव समाज में जीवन तऽ बुढ़वा सब हो गेल जे छै पेट खराब भऽ जाइ छै तखन काल्हि गाँव एलै में हल्ला घर भऽ जाइ वाली से आइ मुट्ठी में लऽ लेलकै हँ ए भाभी एना किया बोलै छै आब छै। घरवाली ठीके के तऽ बजै छौ रे ठीके तऽ बजै छौ हैं आ ओकरा लागल छलै आब भागि देलकै तऽ आब ओकरा घर से निकालि लागल छलै तऽ दस टा जे छै हमरा कोरा पर राखि दे बुझल ने हमरा कोरा पर राखि दे आ नहि तऽ कहियो हम बर्तन कहले बासन खाना के करे खाए आबै छी हैं? बुझल ने नहि हे गरियाओ ने थपड़े मारब अखनी थपड़े मारब शान्त खाइ हुआ। काटक बाद हैं? केना खायबे तैयो हँ गुस्सा नहि करब हे हाथ में राख जिनाइ हराम कऽ हाँ, देलक तऽ मेरा- चलू अंदर चलू रह दियौ एकरा सबके कह करऽ दै छी दियौ साफ हल्ला करऽ नहि दियौ करब एकरा भाभी सबके भाभी हल्ला नहि करब हँ हमरा छुपू नहि हाथ चल।